एगो ब्राह्मण रहथि, हुनका दूगो बेटी रहनि। पुछलनि गे बौआ, केकर करम भाग? एगोके पुछलनि जे गे बौआ, केकर, बड़कीके पुछलनि जे गे बौआ, केकरा करम भागसँ जनम लेने छै? तऽ अपनाके जनम तऽ तू देले छह, लेकिन करम भाग तऽ अपने है। ओकरा महा गरीब घरमे बियाह कऽ देलनि। बड़ा दुःख होय लागल। छोटकीके बड़ा देव लेप कऽ के खूब धनी घरमे बियाह कयलनि। ओकरा खूब सुख होय लागल। राजा रहै, राजा हो गेल। ओकरा की कहै छै जे दीनानाथ एक दिन कहलनि कि जे आहा, कते दुःख कटै छै। दीनानाथके माया लगलनि। बड़ा धन दौलत अपना तरफसँ देलनि। कहलनि जे ओहो राजा रानी हो गेल। तब कहलक कि जे दीनानाथ कहलनि जे एते धन दौलत तऽ देली, जाइ छी, हमरा मान आदर करैए कि नहि से जचै छी। गेलन भिखारके रूप, बापके रूप धऽके। बापसँ तऽ हुनका गरीब घरमे बियाह कऽ देले रहनि, एलर्जी रहनि। बापके रूप धऽके गेलन तऽ कहलकनि कि जे, कहलनि कि जे गे बौआ, हमर कथा, हमर कहल करबे? हमर कथा कहिनी सुनबे? तऽ कहलनि जे ई तोहर कथा कहिनी कथी हम सुनू? से जे तू बाप रहिता तऽ हमरा एहने घरमे बियाह कऽ दिता, हम कनिका दुःख कटलियै। भगवान अपना तरफसँ हमरा धन देलनि जे बाप नहि रहिता तऽ चेरसँ कटबैतियो, चेरसँ मरबैतियो, कुत्तासँ कटबैतियो, बाहर गाँव बढ़ाता देबैतियो। बापे था जे छोड़ दै छियो। दीनानाथके लाज लगलनि, गराम लगलनि। ओहि जगहसँ चलि गेलनि छोटकीके यहाँ। गे बौआ, हम कहबो से करबै? हमर कथा कहिनी सुनबै? तऽ कहब हुनका तऽ नीक घरमे कयले रहनि, खुशी मन रहनि। हँ, करब ने हुनका के हँ करब न बरे कहा न कहिया उठाब, कहिया सौंपब? कहलनि जे बैसाख अगहन उठैहे, बैसाख सौंपिहे, कुमार कन्या सम्पूर्ण करैहे, 1.25 लाख बाभन जमैहे। ओ जहिना कह के अयलनि तहिना अपन कहे करे लगलनि। एक दिन फेर भिखारके रूप धऽ के गेलनि जे देखै छी जे कह तऽ अयली, कथा कहनी कहैए कि न कहैए, सुनैए कि न सुनैए। गेलनि तऽ एहिना कथा कहनी सुनैत रहत। कहलक जे उठ गरबैतिन, भीख दे। भिखारके रूप धऽ के गेलनि। उठ गरबैतिन, भीख दे। कहलनि जे हम तऽ कथा कहनी सुनै छी, कथा कहनी पर बैसल छी, जे बेटी हाथे लू, पुतोह हाथे लू, हम अपने जाबे कथा कहनी पर से न उठब ताबे हम कथा कहनी हमर न कहल हो ताबे हम न अथी भीख देब। बड़ा खुशी भेलनि जे जहिना कह के एलियै तहिना कह कर रहल। फेर 2 बर 4 बर धन भऽ के गेलनि। अद्भुत धन, अद्भुत धन हो गेल। मने फेर आशीर्वाद दे के अयलनि ओहि जगहसँ। फेर किछु दिन तब ओकरा तऽ धन, ओकरा तऽ श्राप दे के आयल रहय जे एते धन भी देलनि, देबो कैलियै आ तैयो ई हमरा चेरसँ कटब, चेरसँ मरबबियै, कुत्तासँ कटबबियै, बाहर गाँव बढ़ाता दैये। ओकरा 12 बरसके विपद धऽ के चलल। किछु दिन रहलनि तऽ कहलनि बेटा हुनकर, कहलकनि जे माय तऽ कहलनि जे जाउ। गेलनि तऽ हुनका तऽ कार्तिक शंकर लड्डू खिया देलकनि, माथामे चूरू भर तेल देलकनि, मुँह कान पोछि के दरवाजा पर बैसा देलकनि, बौआ रे, एही जगह खेलू। हुनका तऽ 12 बरसके विपत रहनि। नीक चीज नीके नहि लगनि, बेजाय चीज नीक लगनि। घर सार घरमे से झिटका बीछ बीछ के आ खाय लगलनि। जे आइ माइ आबे से कहे, रानी, केहन अहाँके बहिन पुत है, घोड़सार घरके झिटका बीछ बीछ के खाइए। 2 दिन भेल, 4 दिन भेल, एक दिन खौंस के कहलनि जे हे, जनै तऽ जाइ छी जे ओकरा 12 बरसके विपत है। हे, जनै तऽ जाइ छी जे ओकरा 12 बरसके विपत है। विपत विपतल ब्राह्मण अनबुद्धि भेलै तऽ कथी एक एगो बातके अहाँ सब घोसले रहै छी? ओहि जगहसँ फेर किछु दिनमे हुनका तऽ नीक चीज नीके नहि लगनि, मने नहि लगनि। कहलनि, मौसी, मौसी, हम अपना घर जाइ छी। तऽ कहलनि जे जाउ। डाला भर सोना रूपा मोटा भर बांध देलनि। हमरा बहिनके 12 बरसके विपत है, यही सबसे 12 बरसके विपत कटा देतै, विपत न बुझतै। बौआ रे, रास्ता पर न धरिए, तू बीतल ब्राह्मण छै, कहीं बिलाई ला जेतौ। ले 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 अबैत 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 गाँवके गोड़ामे अयलनि तऽ दीनानाथ कहलथिन, बाप रे, एकरा 12 बरसके विपत तऽ न बुझतै, एते चिल्ले जेतै। तऽ तेहन पेट हड़बड़ायल जे नीचामे धऽ के गेलनि पैखाना करे। पैखाना कऽ के अयलनि, शौच कऽ के, ताबे कौआ चीलके रूप धऽ के दीनानाथ नोच पटक के ईंट खापट बना देलथिन। ईंट खापट बना देलथिन। ओहि जगहसँ अयलनि तऽ सोचलनि जे ले जाउ कि न ले जाउ, एते ईंट खापट हो गेलै। फेर सोचलनि जे दूर जब एते दूर लैए अयली तऽ एतबा दूर ला कथी लपेट सपेट के उठा लेलनि, माथा पर चल अयलनि। अयलनि, बहिन देखलकनि बड़ी टाके मोटा, हलस के खोले गेलनि। बहिन बड़ा चीज देलक, कुछ दिन एहू से दिन कटा जाय। खोललनि तऽ देखै छथि ढेला चपाइ नहि भेल ईंटा खपटा। कहलनि, गे धोची नहि राछी के हे फुरल जे देखलक विपतल ब्राह्मण तऽ लड़का के ढेला चपा के मोटरी बांध देलक। तऽ कहलनि जे माय, माय, मौसीके जान दियौ गाड़ी, मौसी तऽ बहुत चीज देने छलनि, अहाँके कर्मे नहि लिखल है। फेर ओहि जगहसँ किछु दिन रहैत रहैत किछु दिन रहलनि तऽ कहलनि, बौआ रे, हम मौसीके यहाँ जाइ छी। कहलनि जे जाउ। गेलनि मौसीके यहाँ, न नहा, बहिनके यहाँ न नहाथ, न सनाथ, न खाथ, न पियथ, न हेनायल भेनायल, जहाँ रहत तहाँ बैसल रहत। गे बहिन, आबे ने, कथा कहनी सुने ने, गे बहिन, न हो ने। हे कथी नहाउ, हमरा न नहायमे नीक लगैए। गे बहिन, आबे ने कथा कनि सुनि जाय दही, हमरा न सुनैमे मन लगैए। एहिना टारे टारे एक दिन कहलन कि जे गे बहिन, भरि दिन बैसल रहै छै, कनिका माली फुलबाड़ीमे जैते तऽ चारि गो फूलो लैते, सेहो नहि जाइ छै। जे चारि गो फूल लैते, पूजा करती। तऽ कहलन कि जे न जाइत रहत ने बौआ, न जाइत, तऽ बलजोरी पठेलन जे जो। गेलन तऽ जेहो गाछ सुखल, जेहो गाछ रहै हरियर कंचन, सेहो हुनका जाइते बाड़ीमे सुखा टटा के ओहि बाड़ीमे गेलन कि जेहो गाछ हरियर फड़ल फुलायल रहै, सेहो गाछ सुखा के हरनता। कहलन कि जे मलिनिया एक ठोर अताल, एक ठोर पताल कैले दौड़ल आयल। गे कहाँके विपतल ब्राह्मण, कहाँके धोची निराची आयल जे ई सौंसे बाड़ीके सुखा देलक? हम कथी लेके पौनी पसारीके देब? की कमायब, की खायब? सब बाड़ी हमर सुखा गेल। ओहि जगह से कनैत खिजैत घरे अयलन। गे बौआ, कहै नहि छलियै जे हम न जायब, गेली मलिनिया बड़ा गारी देलक। तऽ गे कथी ला? हे जेहो गाछ सुखल हरियर छलैए, सेहो गाछ सुखाके अमैतर भऽ गेलैए, जे मलिनिया कहैत रहलै एना एना। फेर ओहि जगह से किछु दिन रहै लगलनि। रहै लगलनि तऽ फेर दीनानाथ अयथिन भिखारेके, तऽ बलजोरी हुनका नहा सोना के कथा कहिनी 2 दिन 4 दिन सुनाबे लगलनि। तबे हिनका 12 बरस बितलो अबैत रहनि। बलजोरी कथा कहिनी सुनाबे लगलनि जे आ नहो, नहा के कथा कहिनी सुन। बलजोरी सुनाबे लगलनि। 2 3 4 दिन कथा कहिनी सुनलन। तब की कहै छै जे ओ आयल, फेर दीनानाथ अयलन। दीनानाथ अयलन, उठ गरबैथिन भीख दे। फेर भिखारेके रूप धकेलनि, उठ गरबैथिन भीख दे। कहलनि जे अहाँ बैसू, हम कथा कहिनी सुनि लै छी, हम उठै छी ताहि पर से देव दुनू बहिनी कथा सुनैत रहत। उठलनि तऽ पैर छूके प्रणाम कयलनि। कहलनि जे हम अहाँके चिन्है छी, अहाँ भिखार न छी, अहाँ दीनानाथ छी। हमरा बहिनके 12 बरसके विपत अहीं देले छी। आब तऽ ओकरा 12 बरस बितलै, आब ओकर दिन पलटैयौ। दीनानाथ तथास्तु कह देलखिन। हुनकर दिन पलट गेलनि। दिन पलट गेलनि तऽ केना जनतन जे हमर राजा राजबाट तैयार हो गेल से। तऽ कहलन कि जे गे बहिन, फेर माली फुलबाड़ीमे जैते, चारि गो फूल लैते ना। आर बाप रे, आगे बौआ गे, बौआ गे, हम नहि जेबै गे। ओहि बेर गेली तऽ कते मलिनिया बेइज्जत कयलक। तऽ गे, की भऽ गेलै? विपतल ब्राह्मणके दूगो बातो कह देलकी तऽ कोनो हर्जा नहि, दूगो गारि देलकी तऽ फेर जाके कनि अजमायबो कर ने, जो ने, फूल लेना आबे चारि गो। ओहि दिन गेलन फूल डाली लेके हिनका, तऽ 12 बरसके विपत कटि गेल रहनि, आ गेल रहनि सम्पत। सुखलो टटायल गाछी जे जे रहै से सब गाछी फड़े फूले लदल हो गेल। गेलन, एक फूल डाली फूल लेलन, अयलन हँसैत। गम बहिन पुछलखिन, गे बहिन, आइयो मलिनिया किछो कहलकौ तऽ? न गे बौआ, आइ किछु न कहलक। सुखलो टटायल ओहि दिन जे गाछी रहै से सब गाछी आइ फल फूलल रहलैए लोटल। एक फूल डाली फूल लेली। बहिन बुझि गेलनि जे हमरा बहिनके मने दिन पलट गेल। 2 दिन 4 दिन रहलन। कहलन, गे बौआ, हम अपना घर जायब। कहलन, जाउ बेटी, पुतहु जकाँ पहिरा ओढ़ा के विदा कऽ देलन। विदा कयलन। ओतऽ हाथी हसार, घोड़ा घोड़सार, कोठा सोफा जे जहाँ रहनि सब तैयार हो गेल। नौकर चाकर सब, कोयल नचैए, मजूर नचैए, कोयल कुहकैए, सब चीज ओहि जगह तैयार हो गेलनि। जहन हुनकर भेलनि, जहन हुनकर दिन पल, जेना हुनका विपत पड़लनि तहन केकरो नहि दियौ बिना हमर दिन पलटबाइ। जहन हुनका विपत देलहुँ तहन केकरो नहि दियौ। जेहन हुनकर दिन पलटलै तेहन हमरो दिन पलटाबा।